बेल पर तेल लगा कऽ अंग्रेजी दवा खुआ कऽ, बेल पर तेल लगा कऽ अंग्रेजी दवा खुआ कऽ, सैया खातिर की नहीं केलो मिता गे, दुल्हा निमन नाही मिलल रीता गे, बेल पर तेल लगा कऽ। अच्छा रीता, कहलियौ कि फोन रखै छियौ, कियाकि तोरा जीजाजी के बेल पर में तेल लगा रहल छी गे, हुनका कनिको नहीं के चार पर छपरी, बुझला? हाँ, ते द्वारा रखै छियौ। हाँ हाँ, तेल लगा के फोन करबौ। रख रख रख। देखै छौ, देखै छौ, 1.25 लाख रुपया एकरा बेल पर में खर्च भऽ गेलै, तब जाके कनि कनि चारू काते काते टाट लगलै। हाँ, ऊपर के छपरिए गायब है, एलिवेस्टर पड़बे नहि करै एखन तक। देखै छौ? कहि दै छी अहाँके, ई लास्ट वाला ई क्रीम लास्ट लगा रहल छी। अगर एहि भेर एहि अहाँके अथी चार पर नहि चढ़ल अथी एलिवेस्टर, तब देखबै अहाँके की करब हम। केस तऽ झबरा छै, केस कते लगबै की? ई ई आ झबरा धुर जा, इहो जे से हमरे मेहरबानी से, हमरे मेहरबानी से कते जाके 1.25 लाख रुपया खर्च केली हम, कते खर्च केली, तब जाके चारू काते काते टाट लगल ह। नहीं तो ओहने उजरा चमन छलैया, टकला कही के टकला मुंडा, नहीं तो ओहने छलैया। दोसर के स्या सबके देखै छियै, गई म्या गई म्या, ओह हीरो समसन के 7 फीट फीट के, लेकिन हमर 1.5 फुट के मिल लगल, ऊपर से उजरा चमन, कुछ हेबे नहीं कपार में, लगे छलै जेना की छील देने है कोई लका लेजर ब्लेड लका आय। ई की बाजै छै? किछ से किछ बाजै। सही तऽ कहै छी, अहाँके झड़क लगे है, झड़क लगे है। बात करै छी अहाँ, बात करै छी हमरा लग में, हमरा कते लाज लगैत रहे। अगर अहाँ जरे बाजार जाइ छी तो लोग धिया पुता से कह दे है, आ धिया पुता के साथ साथ कहे है, आ ये बेटा के बोले मुहन खाय ला। करा देलियै। कथी खाय ला? दू कहाँ खाना पीना बनेलियै? ऊपर से जे चूल्ही जब भसक गेला हमर से, ओनाहिते देखी तऽ ईंटा जोड़ि कऽ हम खाना पीना बनाबै छी। कनिको ध्यान है अहाँके? कनिको रखै छी घरवाली के ख्याल कनिको? ई बननाइ हमर काम छै कि अहाँके काम छै? हमरा जे बनबै छै तऽ हम बना नहि लितियै? नहि बना लितियै यौ? हमरा तऽ बनबै नहि बा चूल्हा, तऽ ईंटा जोड़ि कऽ बनाबै छियै। अच्छा खैर, कोइ बात नहि, खाना पीना हम बनाबै छी कि ओहियान करै छियै। एक काम करू ने, प्याज खत्म भऽ गेल है, हमरा आधा किलो प्याज लाबि दिनौ दोकान प्याज से। खत्म भऽ गेलै? हाँ। ठीक है, लेना। आ एकरा नहि मिटायब, पहिले कहि दै छी, नहि मिटायब। जो है एलिवेस्टर चढ़तै ने चार पर में, बुझलियै? एहन केस झबरा छै, झुट्टे के ई लगा देलकै। झबरा छील दा ब्लेड लऽ कऽ हम, जाउ चुपचाप, बात करे है के। ठीक छै, हम जाइ छी। बुझल तऽ चूल्ही ईंटा पर में काई दिन जोड़ कऽ हम बनेबै। एक काम करै छी, काल्हि खुम ने भौजी के हम बोला लेबै फोन कऽ कऽ, कहबै भौजिये हमरा चूल्हा पारि दे दू चारि गो, आ राखि लेबै घर में। देखियौ तऽ चूल्हा पर नहि, एहि पर नहि होइत रहै खाना बनबल। गैस हमर से नहि आनि दे हमर सा, कते दिन कहै छियै गैस आनि दू, गैस चूल्हा खरीद के आनि दू, लेकिन नहि। एक नंबर के अलबटा बेल गोबना है के, एक नंबर के बेल गोबना। मन तऽ करत रहे गोबर गणेश के तो छोड़ के कहियो कहियो भाई। ए, चाची, I love you. हाय हाय, बोला के ढंग नहीं आया, बोला के ढंग नहीं। चाची लगा हमरा I love you कहै छी अहाँ? ओ भाई, कोई नहीं कहन भइल गाँव चाची तक के कला पता की। अहाँके कहऽ के मतलब? भइल गाँव चाचिए लगते, कोई बहिने लगते, कोई कुछो लगते, एहि के मतलब है कि हम ककरो से मजाक नहीं कर सकै छी। आय आय। अहाँके कहऽ के मतलब कथी? आँय? वाह। गई मैं गई। एकदम अहाँ तंत लागै छी। लाज शरम नहि होइ है? लाज शरम नहि अहाँके? हम तुरिया के छी, अहाँके चाची लगब चाची, आ से हमरा अहाँ एना थपियाबै छी पीछे से? ए चाची के बाची चपनमा में आती है, से न पता है अहाँ के। बुद्धि उद्धि अहाँ घर पर रख के आयल छी कि चार पर टांग देलियै यऽ? चाची। की? एगो बात कहू? है की यौ? ए, काल्हि हम की? अहाँ एते ब्यूटीफुल लागि रहल छी आँय, अखन तो एकदम टॉप के लागि रहल छी अहाँ। केना ए चचा पर टिक गेलियै ये? हमरा तऽ किछु नहि फुलाइया बाप ले। दूर जाउ। बाप। ई बात पूछै छी तऽ कहै बुढ़बा छी। मलदाबा पर केछ पक्का मलदाबा पर केना टिक गेलै छे नहि जानि। सबटा करनी हमर मौसा के है, हमर मौसा हिनका से बियाह कऽ के हमरा फंसा देलक। दूर जाउ। हाँ। फंसा देलक। हम तऽ दिन राति पछताइत रहै छी, दिन राति। हे हुनका केस में 1.25 लाख रुपया खर्च कर देलियै। बुझियौ। 1.25 लाख, चारू काते काते टाट लागि गेलै, ऊपर में एलिवेस्टरे नहीं। तोली बाय, 6.25 लाख में अहाँ दोसर बियाह कऽ लेने रहितहुँ। लेकिन नहि कर सकै छी ना। ये हम सब कोनो खिलाफ छियै? हमर सबके देखियौ बाबली एकदम जेना मालिक छै दिन दान कऽ दै हटू। छियै। हटू, खाना पीना बनबै छी। कथी ये बाबरी? हाँ ये अहाँके बाबरी हमरा काम देतै नहीं ना हाँ? अरे काम केना नहीं देते जाओ ओले से हटो ओले भैंस भैंस के बात करै छी हमरा जरा चाची लागब कनको लाज दाखने है यहाँ के धूल ओते जे लिचता फलियाबै ला जेबै तऽ भाई भरि गाँवमे तऽ छप छप लंग लगतै ताहिके मतलब की करबी बात कऽ लैया तऽ अहाँके कहऽ के मतलब की बियाह करबै हमरा से की अले जवान कहाँ चाची गेलियै? दुआले कनी मजाक एलिया प्याज लाउ ना की अरे तू नीचे ओ चचा लेबै एते अनावे के सैट के बैसल जे छै अच्छा, की भऽ गेलै की भऽ गेलै की बहुत चीज भऽ गेलै अले कनी चलि हम एलियै तऽ कहिते कनी बड़का छियै बात भऽ हम कहिते छियै बड़का बात गेलै ये कुछ कहलू ये अहाँके ये I love you हम देख, आब की चाहतो ई ई खाना भेलै ने रे हे तऽ हम प्याल कऽ लै छियै तऽ कहि देलियै तऽ की भऽ गेलै की भेलै हाय, बहुत हमरा- चीज होइ छै खराब की भेलै आगे के जग बतबै तू हमरा सिखबै छै रे बेसी बाजा नहि अथी तू जादे ने बाजल को बलका ये बुआ, बहु ये। खपछुलती है खपसुरती नहि छै हमर सिया जरा नहि लड़ू अरे मुंह तऽ लागे हो तऽ बने छड़क हमर आ सिया बात जरा तोहर नहि बैठा लड़ू। के लागे छै उल्लू के जाउ तरह। हे छा के समझा ना चुप छाल नहि तन धक्का मारि के तू हमरा बहाल केलही ना छाल छबक के परिणाम मिल जेतो छला तुरंते परिणाम मिल जेतो छला नहि छबक छिकेलियो तोला तब एक बाप के बेटा नहि लुक अखन ते हम तोला देखबै छी आउ ये अतऽ बैठू आँच पर जरै छी ओ कथी लए आयल छलै आ हमरा की पता ओनाहिते चाची चाची करते एलै यऽ हमरा की कहै छियै ओनाहिते थोड़े औतै कोनो सामान लए आयल हुए कि किछो लए आयल कहाँ कोनो सामान देलियै हम हमरा से कुछो नहि मंगलकै बाप रे बाप एहन छै ओ अथी बदमाश हद से फाजू बदमाश छै ओ पूरा गाँव में हवा छै एकर तते बदमाश छै। देखे के लगै ही के तऽ हम की आ तो पैसा लेलियै सता के ये हम कहाँ बैसलियै हमरे बा हम भड़का लगै छियै कहाँ टकला में लागले है ना हाँ लागले रह दियो बाप रे बाप एहन नहि देखलू ककरो आइ दिन से देख लेलू तहन तऽ की यो हम बजावे के लिए केकरो आय अपने आप के देखू शक करना कनी कम करू हमरा पर अपने बूढ़ भ गेल हम जुआने छियै कतौ जोड़ी मैच करे पर दुनू के तऽ जे लिखले हन ओतसा दे दहो एक तो अथी ओहि समय में कपार में केस ना ऊपर से जेहो हंसी हो चार गो ताना पाइ के चला देखी केस नहि छै झबरी छै झबरी कहा ना केस है नहि छै। बड़ झबरी झबरी के ना के ककरो बैसा लेत अपन सता के अपन। हम बैसवा गेलियै बा लड़ा के बेचारा हमरा से लड़े वाला काबे के ले चल कथी लड़े गेलियै से देख लेलियै कथी देखलियै कथी कर देखलियै ओकरा हम भाग गेलियै किया हंसी मजाक के लिए भाग गेलियै। के टू टू कहल गई कते टका लेलियै हमरा पर तमसाउ नहि अहाँके बर्दाश्त करै छी वेहा बहुते नहि तऽ हमरा ला तऽ कते हीरो मरैत होते अब बात ए करै अहाँके। हमरा नहि तऽ हमरा अगर अहाँ जरा बियाह नहि होइत ने तऽ इंजीनियर से होय वाला छलै हमर बियाह तऽ किया ने भऽ गेल तऽ? हमर किस्मत में बसा गेली अहाँ बात करे हमरा लग। बात करैया बाप रे बाप अरे छला अखन तक गलमायले है केना ई बात के लिए अखन ते हम तोला बतबै छियौ तोहर दबाइ आनि लेलियौ छला के अखन ते हम तोला लोभा के पिया दै छियौ आ तकर बाद तोला देखा दै छियौ लुक हौ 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 बेल चचा चचा नी बेल चचा चचा एनी एनी अपना की भेलौ रे हँ की भेलौ एनी आब कथी छै व्यवस्था कहिया पीबा ई तऽ जे खोजिते रहै छियै हे पीबक तऽ हँ तऽ तऽ पी ले ना तू ले ला आन लिया खरीद के तोरो पियऽ पड़तौ हम धिया पुता छी हम की ना पी देबै नहि नहि पियैके पड़तौ कनियो ने कनियो तऽ पियैए देखा के अच्छा तू कब भाग तऽ हम कनी एक मुन्ना पी लेबै बुझला एक लेकिन मुन्ना। तोले छत बैठल तऽ बैठा बैठा ढाल जा तू पूला हम हैया हे नाम के लिए तोल तोल इज्जत लाखै ले हम पी लेलिया तब हा पियऽ पड़तौ तोरा तोहन हम छोड़ देबौ तब नहि पीबो हमरा नहि पचे है छप तू तऽ की नहि पचबै छी फेर हम बेसी पी लेबै तऽ हम एकदम बमकै लगबै आ चिचियाइ लगबै तऽ छप कहतै नहि भेलै एन्जॉय के नहि तू बुझै छी कनि पी तऽ ले बाप माय पूछते तऽ कहबै जे हाँ। बेलचता चचा पिया देलकै तऽ फेर तोले गालि देता ने कथी करि देत हमर बाबू माय फेर तोले गालि देता ताहि दुआरे हम नहि पीबाबै छी ये के तऽ देखिए कनी लाके अनुदान मुन्नी लोग के देखो पिया ना नहीं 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 हम नहीं ए बाप जा रे नो पिया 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 आब छाल के बढ़िया भेलै छाला दालू तऽ आब पिया देलियै छाला आब बेहोश भेलै बेहोश हम बाप के अलगा लैतला लैतला छाला हम्म अरे तोरी बहिनी छाला बेहोश भऽ कऽ पड़ि रहलै इएह मौका छै ओकरा बोनक जाइके वाह इएह मौका छै ओकरा बोनक जाइके आ इएह मौका छै एकरा से बदला छादबैके ए चाची ये की सब करै छियै ये खाना बनबै छै किया धुल जाओ खाना कहलक अहाँके छेना नहि बनबै लए से किया ये अहाँके नहि पता यऽ कथी अरे एखन तऽ दिल्लिया जाइ छल कतऽ या ए अखन तऽ हम चौक पर देखलिए चुप हाँ हाय ई तऽ ओतऽ सुतल छलै अखन ते अब ये पता नहीं हम लोग कहलकै कि हमर मामा मरि गेल मतलब अहाँके मम्मी अहाँ ससुर मरि गेलै हमर मम्मी ससुर मरि गेलै हाँ लेकिन हमरा कोई कहाँ फोन केलकै हमर मोबाइल तऽ ओतै है ये कहाँ कोई फोन केलकै अब पता नहीं हमहूँ कहलियै कि आँय कखन मरल तऽ अखन तऽ मरलै हमरा बात भेलै तऽ कहलकै कि बौआ ले हमरा टेम्पू धऽ ले किया तऽ हमही पकड़ा के एखन तऽ चुप पकड़ा देलियै हाँ। ये हमरा कहबो नहि केलकै अब की अब कहि के एकाएक जेतै तऽ कहि के जायत मरलै तऽ हमरो कहते ने हमहूँ चलतियै ने अहाँ की कहले जेबै बाप के अल्हुआ कऽ ले हमहूँ जेबै कहतियै ने बैठ के मामी जरे नहि हमरा भेजलकै ने यहाँ ने कहले कहलकै की से जो चाची अछगले लते तू चाचिए नंग लइहे आ है? कहिए खाना पीना नहि बनेते अहाँ हमरा लगमे रहबै हाँ तऽ कोइला कैले हमरा कहलकै ओगल बाई के एक लाइत के ओकरा दल लगे एकन ताहि दुआरे से बात एकदम सही कहल रात के हमरा बड डर लगा डर लगैया नहीं ना? रहै छी हां बुझियो आ ओने तो गिदल छ बाल में बाजत रहे कन माय तखन गे। तात फलक फाइल के छाल घर में घुस जेते कोनो ठिकाने नहीं एकर ई बात तऽ अहाँ सही कहै छियै लेकिन अच्छा तऽ हम जब मन मन से आबे नहि करै तऽ हम केला खाना पीना बना छोड़ि दै छी नहि बनेबै किया हाँ छोड़ दियो नहीं नहीं बना अच्छा ठीक है अहाँ तऽ ओतै रहबै तऽ हाँ कहलक अते छुट ले ला चाची नंग हमरा अच्छा ठीक छै लू ओतै सुति रहू आ हम घरमे सुतै छी आ कुछो होत तऽ हम अहाँके उठायब कत अहाँ तऽ सुति रहू हम घरमे सुति रहै छी ए हमरा कहलकै चाची नंग छुटिए चाची हाँ सही में कहै छी है हमरा लगमे किया सुतबैया नहीं मल्लाह दादा तिलिया खाइ छी हम अहाँ के हमर सिया कहला कि जो तू हमरा बहु लगमे सुतिहे ई सही बात कहै छी अहें छा किलिया खाइ छी हम झूठ नहि बाजब मनसा से कहलकै अहाँ तऽ सुति रहू ने हम घरमे सुतै छियै दिले दिले पगलाबै छियै मन के आई आई की भेल सुत न ओते हम सुतै छियै घरमे नहीं नहीं कल के हे देखियो ओ नहीं तो हमरा गीदल छै बड डर लागैत रहैया है अगल जे अंगना में गीदल चलि एतै आ हुआ चलते तऽ हम तऽ चाह के हम तऽ मैले जायब नहीं ये हम अपना लगमे केना सुतऽ दू अहाँके आ की भऽ गेलै तऽ की भऽ गेलै अच्छा अच्छा आन ठीक आन छै आन अच्छा अच्छा ठीक छै सुत गोर लगा दै छी बाप रे बाप जंगल में कतौ आबि गेल पिया के हमरा जंगल में छोड़ के भागि गेल जतो मिलतै ततो ओकरा हम छोड़बै कहाँ दुश्मन के तोड़ जेतै हम कहबै कि पिया दे बस भाग गया तोरा देखै छी कहाँ छियै लागल छै सब चीज एनाहिते छै सब्जी सब ये अरे तोरी सरिया के अपन सरिया के अपन लगे नींद में अपन दुनू अपन सुता लिया अपन सरवा के हम रात हम अरे साला भूत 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 यौ कल मार छियै आयो मारे किया छियै बुझा बुझा यौ तोरा हम मना केने छलहुँ रे एक मिनट तू हमरा छोड़ के देखा, देखा, तू देखा। एहि दुआरे आबि गेलही हाँ सीधे अखन फाइल दारू पिया कऽ यौ अहाँ तऽ मामा गाम ये गेल चाची छलियै ने? ई सब की बहाना छै बगिया यौ अहाँ तऽ मामा गाम गाम गेल छलियै के गेल छलै मामा गाम? एकरा अहीं खाना पठेलियै हमरा सुतै ला हम नहि पठलियै एकरा अहाँ नहि पठेलियै हम कतऽ एकरा पठेबै कतऽ से नाचा टूटि गेलै छै ने जा कखनो हम घर वाला ई छियौ कहला कि अहाँ घर वाला लग कोई कहते जाइले से तो नहीं कहते कोनो भी घर वाला कि हमर घर वाला जाके सुत रहत लेकिन ई हमरा कहला बाप रे कि बाप। अहाँ के घर वाला मामा ओतऽ गेल कुत्ता के तोरा के आब नहीं जाए तोरा मना के भोजा भोजा मारे है भोजा मारे अहाँ के मना के छलू के देखे हां ये लेकिन हमरा ई कहला कि अहाँ कहली हमरा लग में सुते ला अहाँ के दिमाग केहन छलै कुत्ता के तोरा जते दिमाग रखते हैं हाय हमरा की कुत्ता के तरह कहै छियै हैं भाग जा चाचा चाचा आब अब कर अब कर रे आब नहीं बा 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 हम अइले हम तो बाप रे बाप हम तो घर वाली से आ गए तो हमरा किया मारबे अहाँ ने वहाँ एकदम ले आबे के काटि दू हेन के ई तो कहली कहना सुतेला हमरा लग में हमरा कथी कहै छियै जो घर। गमे गए सोने गेल बेलचा टाका के सोने गेल छ तू भाग बाप रे बाप देखलियै दर्शक बंधु अखुनका युगमे की होइ छै ककरो पर विश्वास नहि करबाक चाही जेहन समय जा रहल छै तेहन छौड़ा मारे एते बदमाशी करै छै से हद से फाजुल ना होइ छै दोस्तीमे कुश्ती भऽ जाइ छै तेना कऽ लै छै हमरा नहि तऽ दारू पियाके जंगलमे छोड़िके से हमरा कन्या लग आबि गेलै अहाँ सबके इएह कहै छी हमर जे भऽ गेलै से भऽ गेलै से गलती एना अहाँ सब नहि करब।